की भेल? हम केहन लागै छियै? छुछुन्नर जकाँ। छुछुन्नर? नहि नहि, कहलहुँ अहाँ बहुत सुन्दर लागि रहल छी महाराज। ए बेलगम ना तनी मांगुर मास से मुँह सुंदर लागैया, हमरा तऽ छुछुन्नर लागैया। ये डेढ़ फुटिया देखबै। यै, की बीस पिपरी सबके बात पर ध्यान दै छी? आ लेकिन हे, हम अहाँ से नाराज छी। किया यौ, की भेलै? महाराज, एते सुंदर लागि रहल छी, जौन एगो काजर के टीका लगा लेब, केओ नजर लगा देत तऽ? हमरा कहि रहल छै की रो बौआ, गाजर के टिक्का किया, नेबो आ मिरचाई के माला पहिरा दही न। नहीं गई माँ, भौजी के प्राण पुड़िया में छे, नेबो मिरचाई के किया माला पहिरे भी? तब नेबो आ शिमला मिरचाई के माला पहिरा दी त नजर नहीं लगते। छोड़ू यौ, बताओ हमर मुट्ठी में की छै? हम कहि देब माँ, अगर ई कहि देलखिन हमर मुट्ठी में की छै, हम जिंदगी भरि हिनकर गुलामी करबै। ई मुट्ठी में हमर बेटा ये। वाह माँ वाह, की जवाब देली हन। ये भौजी, आब अहाँके जीवन में हमरा के गुलाबी करे पड़त। ये भाजी, ठीक कहलिए ना? हाँ। की कहलिए यौ? नहीं। माँ, पहले बर्तन धुएबी कि झाड़ू मारेबी कि बाथरूम साफ करबेबी? ए बुच्ची, बहुते दिन से माथा दर्द करे छो, पहले मसाज करबेबो। मैं बुढ़िया, मसाज नहीं करबे, गर्दने मोड़ देतो। ठीके कहला गए, तन तोरा ऊपर छौ बीस पेपड़ी बेटी। ए, बले बले।